आ सुन गे धोछिया साउस हमारी तू, आ सुन रे चरबाहा ससुराबा, आ सुना हो गाँव के सही समाजाबा, आ सुना हो ससुराबा के लोग। बुझाय कोई नहीं सुनल के, लेकिन एहि वन में सुनतै के, सुनतै के? चिचिया कर रहि जेबै लेकिन कोई नहीं सुनतै। जाइ छियै हम ससुरारि आ ससुरके ततेक बेस्ती करबै, ततेक बेस्ती करबै कि शरम से चुलू भर पानी में जाके डूब के मरि जेतै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा चूना लाल फोफी सबके लोग उपस्थित छी। आइ के ब्लॉगिंग वीडियो बहुत ही जबरदस्त बनऽ वाला या। दर्शक बंधु, अखन हमसब शूटिंग स्थल पर छी और देख लियो शूटिंग के तैयारी अखन चलि रहल छै। और शूटिंग स्थल पर में देखियो चूना लाल और झूना लाल जी कथी बनल छथिन, देख लियो। ए, आड़ी बाड़ी में जते गिदर या त हमरा कहू, हम गिदर के मार के टांग के ल के चलि जेब। कहाँ जा रहल छी यो सरकार? यो सरकार जा रहल छी गिदर मारै ले। आँ? गिदर मारै ले। कहाँ? देखै छियै बाड़ी झाड़ी में कतौ गिदर हेतै तऽ हम मारि के लऽ जेबै अपन। ओ अपना गिदर के तबेला में। जनसंख्या ज्यादा भऽ गेलै हन की? हाँ, हाँ। आँ? उपद्रव ज्यादे करै छै तैं चाहै छै उपतार दी। उपद्रव मतलब की करै छै? ओ खीरा खा जाइ छै गिदर? ए खीरा खा जाइ छै यो सरकार, ई गुप्तनीय है बात। अच्छा। झाड़ा फिरे जाइ छी न, हाँ, तऽ पाछिए से हबैक लै है। के? गिदर। ओ ताहिके चलते चाहै छी नहि गिदर रहतै नहि हबकत। ओ हाँ। तऽ उएह दुआरे मतलब अहाँ सब गिदर के खत्म कऽ रहल छी? ओकरा चोटहा कऽ के अपन झरका के झुना लाल जी के देबै खाइ लए। अहाँ सब जा रहल छी गिदर मारै लए? हाँ। अच्छा, के केकरा बाड़ी में आइ जा रहल छै गिदर मारै लए? यौ ढोराय बाबू, ढोरायपुर के आदमी कहलक। ओ चलू ढोरबा जी, आँय? कतऽ लऽ जा रहल छै गिदर मारा सबके यौ? यौ सरकार, गिदर नहि मारबै लऽ छै हिनका, तऽ बनैया सुगर के मरवावे लऽ जा रहलियै हन। तऽ ई कहै छै गिदर मारै लए लऽ जा रहल छी। आलुआ उकैट देलक हन खेत में। देखियौ सरकार, हम बनैया सुगर मारे वाला नहि छी, किया तऽ ओकरा दू दू गो सुल्फा दांत रहै है, अगर जे हमरा पेश देत तऽ उएह बेथे रहि जायत। है तऽ उपद्रव करे बनैया सुगर आ गिदर के किया नाम लगेबै यौ? नहि तऽ हम गिदर के हटबै छियै, तऽ गिदर के हटबै किया तऽ कहू, हम चलै छी। चलू ने गिदर माकर जे होतै सबके यहाँ ओहि जब निकालि कऽ ओकरा जे हटा देबै ओहिमे से। अरे बाड़ी में तऽ हमहूँ जाइ छियै तऽ हमरो हटा देतै किया? अपना सब तऽ खेत वाला लोक भेलियै ना। तऽ अहाँ कहै छी सबके हटा देबै। हाँ। केम्हर है? चलू अहाँके बाड़ी केम्हर है तने। इधरे भेलै। तऽ दर्शक बंधु देख लेलियै, अखन ई गिदर मारै लए जा रहल छथिन, ओ बनैया सुगर मरबाबै लए जा रहल छथिन। दुनू के दू तरह के छै। और अखन शूटिंग चलि रहल छै और शूटिंग स्थल पर में अखन बहुत सारा लोग छथिन। और हम सब देखऽ चाहब कि मिथिला मैथिली के जे अपन सबके जे कॉमेडी या अपन सबके भाषा के जे बनि रहल अइ, ई कतेक आगाँ जा रहल यऽ। और ई खुदसँ नहि, किछु लोकसँ पूछल जाय और पूछला के बाद में जाकऽ पता लगतै कि कॉमेडी कते दूर तक जाइ छै। नाम भेलै बाबा अपने के? तेतर पासवान। आ देखै छियै कॉमेडी अहाँ? हाँ देखै छियै। कोन मतलब कोन कॉमेडी देखै छियै? मिथिले वाला। कथी? मिथिले वाला। मिथिला के कॉमेडी देखै छियै? हाँ, हाँ। नीक बढ़िआँ लगैया लगैया। अपन मैथिली भाषा के हाँ, कॉमेडी? खूब बढ़िया लगे है, ढोढ़ाई जी के, चुनालाल जी के। ढोरबा जी के, चुनालाल जी के। हाँ, आ झूनालाल जी के? आ झूनालाल जी के? झूनोलाल जी के बड़ बढ़िया लगे है। ओ हाथ मिला लियो कनि झूनालाल जी से। हाथ मिलाओ। गुड मॉर्निंग कहि दियो। लाल जी गुड मॉर्निंग कहि दियो ने। Good morning. हाँ, नीक लगैया हिनकर सबके बहुत कॉमेडी? ठीक लगे है। कतऽ घर भेल अहाँके? हमर सहिला। ओ इएह दरभंगे में ने? दरभंगे है। चलू तऽ देखै छी अहाँ राति दिन हिनकर सबके रात कॉमेडी? दिन हम हट बरदम आ देखे गाँव तरफ अहाँके गाँव तरफ देखै छी लोक सब? बहुत नाम ले है। आँय? की चुनालाल कहै छै जी अहाँके के गाँव? बहुत छेड़वाए लागल रहे। कथी रहै छै? छेड़वाए लागल रहे बेसी। ओ बुझलियौ। बेसी चूड़ा आम खा लेने छियै ना, ताहिके चलते गरियाइत रहै है, आ उ गरियाल तऽ उ छेड़वा बहुत गेल। छेड़वाए लागि जाए है, तुरंते में पेट गड़बड़ा जाए है। ओ अब की खाया, ओल के चटनी खाया कि ये अहाँके ई बेसी खा ले है आमे के चटनी आ कि ओले के चटनी, इएह रिएक्शन वो भऽ जायत। जल्दी में पेट के हड़बड़ा दे है। ओ इएह दुआरे। हाँ। ओ देख लियौ इम्हरो जे छै से अहाँ देखै छियै? आँय? मड़ुआ के रोटी आ चटनी खाय है बेसी। तऽ मड़ुआ के रोटी से तऽ पेट बन्हाइ छै नहि तऽ मतलब ई केना अथी भऽ गेलै तऽ? केना खेतै ओ? मड़ुआ के रोटी नहि खेतै, चटनी नहि खेतै, मार भात खेतै नून धऽ कऽ, पेट कन ठंडा देतै, ग्लूकोज पीतै। ओ ठंडा ठंडा खेतै तऽ पेट ठंडा देतै, बढ़िआँ हो ओ। जेतै, ठीक हो जेतै। आँय? की सरकार अहूँ देखै छियै कॉमेडी? ओ हम नहि देखै छी। आ, अखन अहाँ नहि देखै? मोबाइल नहि यऽ? नहि। मोबाइले नहि यऽ अहाँके? ओ मतलब बुटुन वाला यऽ कि स्क्रीन टच वाला? तुम वाला। बुटुन वाला यऽ। चलू अखन अहाँ टू जी में छी, मतलब फोर जी फाइव कनिया जी में नाम नहि कोन छी। है यौ? चलू बहुत बढ़िया बहुत। तऽ दर्शक बंधु अखन हमसब शूटिंग पर में छलहुँ हन और जे वीडियो अखन बनाबऽ जा रहल छी ओहि वीडियो में काफ़ी मतलब ज्ञानवर्धक वीडियो सब रहैया, मोटिवेशनल वीडियो सब रहैया। अपने पूरा परिवार के साथ देखबै तऽ बहुत ही आनंद आयत। और की कहै छै जे अहाँ वीडियो देखै छियै ओकरा बाल बच्चा परिवार के साथ देख सकै छी। कोनो एहि तरहक एहि कॉमेडी सबमे नहि रहै छै जकरा देखऽमे अहाँके संकोच हुए, और ओहिमे ज्ञानवर्धक ही बात सब रहै छै और अपना समाजके जे भी कुरीति रहै छै उएहसँ रिलेटेड वीडियो सब रहै छै। तऽ दर्शक बंधु देखल करू और कमेंट में जरूर लिखल करू कि वीडियो सब केहन लागैया। आमक महीना रौदा छै बड़ी जोर, अरे आमक महीना रौदा छै बड़ी जोर, आ टप टप चुए हमर पसीना, आ लागै छै बड़ी जोर, आ टप टप चुए हमर पसीना, लागै छै बड़ी बेजोर। बुझियौ गर्मीके महीना एते छै, आमके सीजन छै, आ ताहिमे रौदा जे उठैए, बाप रे बाप, बुझियौ 5 बजे भोरसँ रौदा तबाह कऽ दै हइ, तबाह कऽ दै हइ, आ छक छक प्यास से लागत। यौ सरकार, यह महीना में ना तो यहाँ के चहटगर जे आमक चटनी लगै है। आय आम दूर के जाओ। चटनी होय, कसौनी होय, अचार होय, लोक इएह समय में बनबै है, तें ने तोड़ के लऽ जा रहली हन। आय यौ जे कसौनी सरकार बनायब। हाँ सबटा मसाला हमरे से पिसबैथिन, सबटा मसाला के कुटू और अचार बनाओ निक जी का। से तऽ है कि एते नहि? गो उखड़ी रहै लोहा वाला, ओकरा धऽ कऽ जे है उला फल कऽ मिसाइ। मसाला के। तऽ अचार बनेलियै हन कि नहि अहाँ सब एहि बेर? कहाँ बनेलहुँ, है, लऽ है, जाइ छी बनेने है। छी आरो। देखियौ आम लैए जाइ छी तोड़ि के। ओ आम तोड़ि कऽ लए जा रहल देखै छियै? हाँ लोग रास्ते में पका देलकै हन। देखियौ आम टूटि कऽ जा रहलै हन अचार के लेल और अचार के तैयारी भऽ रहलै हन, नहि यौ? आब मसाला पीसने हेतै कि नहि? कुटने छियै मसाला ये? बड अथी हमर हाथ पहिले आम दुखाइया। फड़त तब ना, आम फड़ेतै ओकरा चीर कऽ आँठी निकालि कऽ हाँ नमक में ओकरा जे है 2 दिना छोड़ियौ, ओहिमे ऐंठ जेतै आम के फाड़ा, तकर बाद मसाला भराइ छै। हाँ, तऽ जब आइयो अहाँ आम के सरकार। चीर के ऐंठायब तब मसाला पीस देबै, बीच में कुटि देब। बुझियौ ओ खर्चे के घर है अचारो यौ, खर्चे के घर है। चाहे वो बिना पाई के मार खर्चा मसाला से लगतै, तकर बाद 1 किलो तेल लगतै, किया तऽ तेलो में फुलबे पड़े है ना, तब ये टेस्ट बने है कना। अरे हमरो समधियाना भेजे के है के। अहाँ के समधियाना? समधियाना से भेजे के है, सारू के तऽ से भेजे के है। बुझी तऽ चाहे छै 2-3 तौला बना लिए। हाँ ए तब तऽ अहाँ थै थै छी। एहि साल में एक बेर फड़ै है आम के टिकला, तऽ कम से कम इहो फायदा नहि लियै। नहि नहि, आइयो। से तऽ सरकार लै के चाही फायदा। तूफान आयल छै। तऽ दर्शक बंधु अखन हमसब लोकेशन पर पहुँच चुकल छी और देख लियै इएह लोकेशन है, एतऽ शूटिंग होइत रहैया, जे लोकेशन के अपने सब वीडियो देखैत रहै छी। और हमेशा जे छै से जे वीडियो अपने सब देखैत रहै छी हरेक चैनल पर, ज़्यादातर तकरीबन वीडियो इएह लोकेशन पर बनै छै। इएह घर छै बैकग्राउंड में और ई इम्हर के घर छै, और जे चूल्ही पर अपने खाना देखैत रहै छै बनैत रहै छै ओ इएह चूल्ही छै। और ई सारा लोकेशन ही है, एतै सबमे तकरीबन सारा शूटिंग होइ छै। और बस एनाहिते अपनो हंसैत रहू और हंसाबैत रहू और एनाहिते अपना पूरा परिवार के साथ में मैथिली भाषा के वीडियो एंजॉय करैत रहू। फिर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी मिलब, तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।